ससरा लागल छै, बाते छोड़ियौ, कथी जड़ान कऽ दै छै ओतहि। ओ hello guys, good morning, welcome to my blog Ishika Maithili blog. ई पोस्टर देख कऽ तऽ अहाँ सब बुझि गेल हेबै कि हम कतऽ गेल छियै और हम अपन बेबीके चेक करऽ गेल छलियै कि हमर बच्चा केहन है। अभी वीडियो एक्सरे कराबऽ और ताहिके बाद ब्लड टेस्ट सेहो केलक। हमर हेमोग्लोबिन बहुत कम छलै, अखन बढ़लै कि नहि बढ़लै, ताहि दुआरे हम चेकअप कराबऽ गेल छली। और खुशीके बात ई छलै कि हमर हेमोग्लोबिन एके बाजी बढ़ि गेलै और हमर बच्चो एकदम ठीक छलै। तऽ गाइज, ई वीडियो एक्सरे करऽ वाला जगह है जे दोसर गोराके वीडियो एक्सरे होइ छलै और हम खींच लेली चोरीसँ, कैलाकि सब जगह खींचे नहि दे, तऽ हम हल्का फुल्का खींच लेली, हमरा नीक लगै छलै। और ई देखियौ, हम लाइन पर लागल छियै। ओना हम लास्ट पेशेंट छलियै और अकेले छलियै, ताहि दुआरे आब हमर चेकअप होइए। देखियौ गाइज, हमर पेटमे एकटा चिप चिप केमिकल लगाके एकदम बढ़िआँसँ। देखियौ, बौआ ओतऽ देखाइ हइ। ओना बढ़िआँसँ नहि देखाइ हइ, लेकिन देखाइ हइ कनि मनि, हमरा महसूस होइ छलै। आओर अहाँ सबसँ हम ई वीडियो एक्सरे शेयर कयली। देखियौ देखियौ देखियौ, अहाँ सब देख सकै छी बौआके हल्का हल्का फेस, बौआके धड़कन। तऽ गाइज, ई वीडियो एक्सरे भोरे भोरे हम करऽ गेल छलियै आओर ताहिके बाद वीडियो एक्सरे कऽ के रूम गेलियै, खाना खेलियै, ताहिके बाद गेलियै अपन शूटिंगमे। देखियौ। साजन जी घर आए, साजन जी घर आए, टांग तोड़ के आए, व्हील चेयर पे आए, तेरे घर आया ये आया व्हील चेयर लेके, दिल के बदले में हाथ पैर को तोड़ के, तेरा दीवाना हाथ टूटा है। सुन सुन सुन। गाइस, this is दूल्हा, हवादार दूल्हा, हवा वाला दूल्हा। देखियो बेचारा का लड़की का चक्कर, बाबू भाई, लड़की का चक्कर। एमे से बढ़िया हो। भैया ना कितना बजे तू कल बजे खत्म। हाँ, ठीक हो, लो लो, ठीक हो। वो आँख आँख खोल के रखा बिना आँख आँख हर जगह फोकस में, आँख सब खोल के रख। रेडी, रोल रोल एक्शन। जिंदगी भर तू टेंशन कहिया करै छी? थोड़ा ही वो अंता के रिश्तेदार है, वो तो नौकर है। देखिए, कहूँ मान दान जहिया नहीं करते नहीं तो लात मार के साथ भगा देते। कट कट। नौकर है। वो अइले तो नौकर। चंद्र भैया। हाँ। के कते दिन ओकरा हेलो सेवा गाइस। सेवा कर दे नौकर के। देखो, दू दिन लात में बहुत भगा गर्मी दे। है। हमर छाता वाली। रोल रोल एक्शन। ओ तो नौकर है, कते दिन एकर सेवा संस्कार करतै? जहिया भारी पड़तै तहिया तो सार के लात मार के निकालि देतै। देखै छी। सीधा मुसलमान लोग बचले थे जय श्री आवाज उठे। भूख लागल। लाइसन करा पतला आ ऐसे आता हमें रहो की। ला रेडी। रेडी। सुन, रिएक्शन आता है तो सीधा तू आप आप बोल देता है। हाय गाइस, गाइस, ये च्यवनप्राश वाला छातो वाला है, कैमरा वाला है और वक्का सीढ़ी वाला सेहो है गाइस। एकरा अहाँ सब चिन्ह आई टकला भैया है। रेडी, रोल एक्शन। हम बुझै छलियै, देखलियै। एक्शन। हमरा तऽ बुझाया तोर भतीजी ने, तू तऽ कहला कि आन बिरान छै। गरम लगी है दीदी? बट गर्मी है, हरे पसीना पसीना। दीपक का तुले से हाय गर्मी। थ्री शॉट नहीं ना का हाथ पर आकर थ्री शॉट नहीं ना। नरेश। हल्का वो इस रात नैना के लिए डायलॉग अथी वाला। सर। आई हमर मुँह निक नहीं होने ले हमरा ब्लॉग में। रेडी, रोल एक्शन। देखिए बुआ, जब तक ये ठीक नहीं हो दवाई छले, वो जरूरी है, डॉक्टर कहल। हां, देलिए एक चल। क्या? दीदी, गुरकाबे में मजा आबी है? हाँ, बड नीक लगे है। हम तऽ कहै छी सब दिन हमरा इएह काम देती तऽ कते नीक लगै। वाओ, I love it. फेंक दू ना, गुरका दू ना। नाइस बुतक के जॉब। इतना सेवा। Thank you. इतनी सेवा मुझे आज तक कभी नहीं मिली। गई दिया गए। हाँ दीदी, गुड भी नचा दो। हम उठ जाओ, अरे उठ जाओ बाबू। दीदी, आब अहाँ बैसू, हम गुरकाबी छी। बैसू ना। नहीं, भगवान करे एहन दिन ककरो नहीं आवे। ओ ओकरा पार्क करा। Yes, this is the parking. Parking है गाइस, पर गर्मी है। कथी कहू गाइस, कथी करिए कि ठंडा होते? जहिया जहिया गाइस शूटिंग होइ है ने हमरा सबके, जाहि दिन रेस्ट रहे ताहि दिन पानि पड़ै है, मतलब ठंडा रहे, हवा बहे है। जाहि दिन शूटिंग रहे ताहि दिन एते रौद अबै है, एते रौद अबै है, चक्कर पर चक्कर अबै है। पानि कतऽ? एखन पानि आनि देत हमरा। दीदी, बादल में आइस धऽ दियौ ना। हम तऽ सोचै छी बादलमे जाके फ्रिजे अथी जरा देती, मतलब फ्रिज कथी के शब्दो नहि। आइ काल्हि गाइस प्रेगनेंसीके कारण से एते बिसरऽ लागल छी, बाते छोड़ि दियौ। कथी जड़ान कऽ दै छी ओतहि। ओ।